जय मसीह आ नमस्कार मित्र सब, फिर से आजुक वचन कार्यक्रम में अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मती के किताब ओकर 22 अध्याय के 37, 38 आ 39 पद, जतऽ अपना सुन के एना के कहैत अछि, यीशु उत्तर देलथिन, तो अपन प्रभु परमेश्वर के अपन संपूर्ण मन से, अपन संपूर्ण आत्मा से आ अपन संपूर्ण बुद्धि से प्रेम कर। यैह पहिल आ सबसँ पैघ आज्ञा अछि। आ दोसर के सेहो ओही जकाँ अछि जे तू अपन पड़ोसी के अपने जकाँ प्रेम कर। प्रभु यीशु मुख्य संदेश के ई दू वचन में लिख देने अछि। एहि वचनक पहिल संदेश अछि परमेश्वर के प्रेम। परमेश्वर के सर्वोच्च प्रेम करू। हमर हृदय, सोच आ इच्छा सब कुछ हुनके में समर्पित करू। पड़ोसी से प्रेम करू। एहि वचनक दोसर संदेश यह अछि, पड़ोसी के अपने जकाँ प्रेम करू। मात्र अपने लेल नहि, दोसर लोक सबके सेहो आशीर्वादी बनाउ। जेना हम अपने आप के दुख पहुँचाबऽ नहि चाहै छी, ओही तरह दोसर के भी दुख नहि पहुँचाबू। दोसर के भी सम्मान आ माया करू। प्रेमक जीवन। यीशु ई दू वचन में सम्पूर्ण नियम आ भविष्यवक्ताक शिक्षा समाहित अछि। साच्चा क्रिश्चियन जीवन नियम पालन मात्र नहि, प्रेमक जीवन अछि। व्यवहार में देखाउ। यदि हम परमेश्वर के प्रेम करै छी कहै छी, तऽ हमर बोली, हमर काम, हमर व्यवहार में सेहो ओ देखाई देबऽ के चाही। यदि हम लोक सबके प्रेम करै छी कहै छी, तऽ हमरा में क्षमा, सहयोग, करुणा आ नम्रता देखाई देबऽ के चाही। तऽ आइए निर्णय करू कि परमेश्वर के पूरा मन सँ हम प्रेम करब आ पड़ोसी के प्रभु यीशु के जकाँ ही प्रेम करब। एहि में सच्चा विश्वासक मूल निहित अछि। परमेश्वर अहाँ सब गोटे के आशीष दे। आमीन।